कहल जाइत अछि जे प्रतिभा कोनो उम्रक मोहताज नहि होइत अछि। जँ पूर्ण लगन और शिद्दतसँ कोनो काज कयल जाय तऽ सफलता भेटबे टा करैत अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। आइ हमरा लोकनिके बीच एकटा एहने व्यक्तित्व, एकटा एहने प्रतिभा छथि जे कम वयसमे सफलताक नव परिभाषा तऽ गढ़िए चुकल छथि, सङ्गे सङ्गे ग्लैमर, अभिनय और फैशनके क्षेत्रमे अपन नामक परचम लहरा चुकल छथि। जी हाँ, हम बात कऽ रहल छी मिथिलाक बेटी भावना झाक। आइ हमरा सबके संग वीडियो कॉलिंग के माध्यमसँ भावना जी जुड़ल छथि। आउ भावना जीसँ जुड़बाक प्रयास करै छी, भावनासँ किछु गपशप करबाक प्रयास करै छी वीडियो कॉल के माध्यमसँ। नमस्कार भावना, समदिया डॉट कॉम में अपने के स्वागत अछि और स्वागत के संग सबसे पहिने हम ई जानऽ चाहब जे अहाँके परिचय की छी। आग्रह करब जे हमर श्रोता, हमर दर्शक के समक्ष अपन परिचय राखी। अहाँ सब गोटा के नमस्कार। हम छी भावना झा, एक चाइल्ड आर्टिस्ट। हम मिथिलांचल के बेटी छी और हरियाणा गुड़गांव में रहै छी। मिथिलाक बेटी छी, गुड़गांव में रहै छी। भावना, अहाँके पढ़ाई लिखाई कोना की चलि रहल अइ? हम एयरफोर्स स्कूल 7वीं कक्षा में पढ़ै छी और अखन तक हम अपन कक्षा में प्रथम आबै छी और पढ़ाई लिखाई सब नीक चल रहल अछि। वाह, जतबे माजल कलाकार ओतबे निपुण शिक्षा में सेहो अपन कक्षा में प्रथम आबि रहल छी, जानि कऽ खुशी भेटल। भावना, हम ई जानऽ चाहब जे अभिनय के शौक अहाँके कोना लागल वा ई क्षेत्र चुनबाके पाछाँ कारण की छै? अभिनय अहाँ कतऽसँ शुरू केलियै, कोना शुरू केलियै, से हमर श्रोताके संग शेयर करी। हम जब 5 साल का छलहुँ तऽ टीवी में से देख देख के हमरा अभिनय का शौक भेल। ओकर बाद हमर बाबूजी हमरा एक एक्टिंग स्कूल में दाखिला दिला देलखिन। जतेक हम अहाँके अभिनय देखने छी भावना, वा ई कही जे जतेक हमरा देखबाक अवसर भेटल अइ, हम निश्चित रूपसँ एकदम विश्वस्त भऽ कऽ कहि सकै छी जे अहाँ एकटा माजल कलाकार छी। की अभिनयके शिक्षा कतहुसँ लऽ रहल छियै? हम अभिनयके शिक्षा एक एकेडमीसँ लऽ रहल छी जो कि गुड़गाँवमे अछि। अपना मिथिलामे एकटा आम धारणा छै जे बेटीके लोक अभिनय क्षेत्रमे नहि जाय देबऽ चाहै छथि या गीत सङ्गीतमे सेहो नहि जाय देबऽ चाहै छलथि। आब कनिक ओ धारणा टूटलैए, लेकिन अभिनयके लऽ कऽ एखनो ओ धारणा छै जे लोक अपन बेटीके अभिनय क्षेत्रमे नहि जाय देबऽ चाहै छथि। एहनमे अहाँके परिवारसँ कोन तरहक सहयोग भेट रहल अइ वा फेर अहाँके परिवारमे के सब छथि? हमर दूटा सवाल। पहिल सवाल जे अहाँके परिवारमे के सब छथि आओर दोसर जे परिवारसँ ई अभिनय क्षेत्र लेल केहन सहयोग भेट रहल अइ? हमर घरमे हमर माता पिता एवं एको जेठ भाई छथि जो कि हमरा खूब सपोर्ट करै छथि। हमर परिवारके हर सदस्य हमरा खूब सपोर्ट करै छथि और ओही सपोर्टके बदौलत हम एहि तरह आगे बढ़ल जा रहल छी। जानि कऽ नीक लागल जे अहाँके फैमिलीसँ अहाँके नीक सपोर्ट भेट रहल अइ। अहाँ खुशनसीब छी। अपना मिथिलामे एखनो बहुत संकीर्ण मानसिकताके लोक छथि जे एहि क्षेत्रमे अपन धियापुताके नहि जाय देबऽ चाहै छथि। बहुत रास लोक एहनो छथि जे बेटाके सेहो अभिनय क्षेत्रमे नहि जाय देबऽ चाहै छथि। हालाँकि आब ई धारणा टुटलैए। खैर, आगाँ बढ़ै छी। हम एखने विभिन्न सामाजिक सञ्जाल, विभिन्न मीडियाके माध्यमसँ देखलहुँ जे अहाँके ग्लोबल अचीवर्स अवार्ड भेटलै। तऽ हम ई जानऽ चाहब जे ई अवार्ड पाबिकऽ अहाँके केहन लागल, केहन लागि रहल अछि? हम ग्लोबल अचीवर्स अवार्ड से 2 साल से जुड़ल छी और ग्लोबल अचीवर्स अवार्ड हमरा हर साल इन्वाइट करल छै। हमरा बहुत नीक लागि रहल अछि कि हमरा ग्लोबल अचीवर्स अवार्ड भेटल। हमरा दिससँ सेहो बहुत रास शुभकामना भावना अहाँके ग्लोबल अचीवर्स अवार्डके लेल। मिथिलाके नाम रोशन कऽ रहल छी, अभिनय क्षेत्रमे एकटा नव मुकाम स्थापित कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। आउ अगला सवाल दिस चली। अगला सवाल हमर ई जे एखन धरि कोन कोन फिल्म आ कोन कोन सीरियलमे अहाँ काज केने छी? अखन तक हम TVC, print shoot, ad, serial, movie में काज कऽ चुकल छी। हमरा एगो बड़ पैघ मूवी फरवरी में रिलीज भऽ चुकल अछि। बहुत नीक। भावना, अहाँके भविष्यक योजना की छी? निकट भविष्यमे कोनो फिल्म अहाँके आबऽवला अइ की? जी, जो कि नवंबर में रिलीज होबे। बहुत नीक मैथिली बाजि रहल छी भावना, सुनि कऽ नीक लागि रहल अइ। हम दर्शकके जानकारी कराबियनि जे जखन ऑफ एयर भावनासँ हमरा गप भेल छल तऽ ओ कनिक संकुचित छली, कनि डरायल छली जे हम मैथिलीमे कोना बजबै, मैथिलीमे कोना इंटरव्यू देबै, कारण मैथिली हमरा नीक नहि बाजऽ अबैए। लेकिन हम भावना अहाँके आश्वस्त करै छी जे अहाँ बहुत नीक मैथिली बजै छी, अहाँके मैथिली बहुत नीक अइ, अहाँके मैथिली हमर दर्शक, हमर श्रोता सेहो एन्जॉय कऽ रहल छथि। आओ गपशप के सिलसिला के आगा बढ़ाबी और भावना जी हम अहाँ से ई जाना चाहब जे कि मैथिली फिल्म, मैथिली सीरियल या फिर मैथिली कोनो प्रोजेक्ट में अहाँके काज भेटत तऽ की अहाँ करबै? जी जरूर, अगर हमरा मैथिली फिल्म या सीरियल में काज भेटत और नीक रहत तऽ हम जरूर करबै। वाह, जानि कऽ नीक लागल जे मैथिलीमे सेहो अहाँ काज करबाक इच्छुक छी। जँ नीक प्रोजेक्ट भेटत तऽ मैथिली फिल्म करब, ई एकटा सुखद संकेत छी। हालाँकि हमरा लागि रहल अइ जे मैथिली इंडस्ट्रीसँ जुड़ल बहुत रास व्यक्तित्व ई साक्षात्कार इंटरव्यूके देख रहल हेता आओर हम उम्मीद करै छी जे निकट भविष्यमे भावनाके अभिनय हमसब मैथिली फिल्ममे देखब। खैर, कार्यक्रमके हमसब अंतिम कड़ीमे छी। अंतिम कड़ी एहि लेल जे चूँकि वीडियो कॉलिंगके माध्यमसँ जुड़ल छी तेँ लम्बा गपशप चाहियो के नहि कऽ सकै छी, ई हमर बाध्यता अइ। कार्यक्रमके एकदमसँ अंतिम अंतिम कड़ीमे भावना, हम चाहब जे हमर श्रोता, हमर दर्शकके लेल अहाँ दू शब्द राखी, खास कऽ ओहन श्रोता दर्शकके लेल जे अभिनयमे आबऽ चाहै छथि। हम कहब चाहब कि अहाँ जे कहीं फील्डमे छै, हर फील्ड अच्छा अच्छा होइ छै। अहाँ जे कहीं फील्डमे छै, पूरी लगन, निष्ठा आओर कोशिश अगर अहाँ करबै तऽ अहाँके सफलता जरूर प्राप्त होतै। बहुत बहुत धन्यवाद भावना अहाँके जे अपन बहुमूल्य समयमे सँ किछु समय निकालि कऽ समदिया डॉट कॉमके देलहुँ। सङ्गे हम धन्यवाद देबऽ चाहब मुकुन्द झाजीके जे वीडियो कॉलिंग इंटरव्यू लेबामे हमरा सहयोग केलनि। अपने लोकनि अहिना समदिया डॉट कॉमके अपन स्नेह दैत रहू। फेर कहियो कोनो नव प्रतिभाके संग अपने लोकनिके बीच उपस्थित होबाक प्रयास करब। एखन कैमरा पर्सन शिखाके संग हम अक्षय लेब विदा। नमस्कार।